आ जेहने किशोरी मोरी आ तेहने किशोर हे विधना लगावल जोरी तेहने बेजोर हे विधना लगावल जोरी तेहने बेजोर हे विधना लगावल जोरी। भगवान भगवती के कृपा से दूगो भगवान हमरा बेटी देने रहे। बुढ़ियो बेचारी सबेर सकाल मरि गेलै, तहिया से घर हमर सुने सुने रहै है। आ बेटियो सबके विवाह शादी कऽ देलै, अपना अपना घरमे जे है रहै है, अपन जे है नीक निकुत खाइत पियैत होइत अपन जे है खुशहाल से जिंदगी बिताबैत होत। अब हम बूढ़ ठेर भऽ गेलियै, केहुना राजपाटके देख रहली हन। ये देखियौ बोराके जे मूसा फाड़ि देलकै हन दाँत से कुतरि कऽ, तकरे सीब रहलियै। की करबै, गहूम जे कटबै। की बुझै छियै बाबूजी? नेमहा गोर लगै छियै। रे की भेलै हमरा बेटी के? आय आ कोई कोने कथी ले है बेटी के? आब राखत ई अपना जगह, हम जा रहल छियै। आब हम इनका बेटी के नहीं राखबै। यौ नेमहान, हे पगला गेली यहाँ, यो पगला गेली हन की? यहाँ ये काक देखलिए हन? हाँ हाँ, हम पगला गेलिए, हम सनक गेलिए। हमरा ई हिनकर सुन बेटी सुन के बहुत बेटी सुंदर के है। जे यहाँ मारैत एलौ हन। आय दाइ की भेल गे? बस दा बाज रा। बाबू, बात कोनो नहीं, झूठो के छोट से बात के तिल के तर बनौने अछि। ए ए आय अखन नेमहान बाजी न, अखन बाजी न। फेर देखू नेमहान, अखन बाजी बात बहुत गया भऽ जायत, बुझली कि ना बुझले? कोरो सही तऽ अहाँके हम बिकबा देब। ए, हमहूँ बिकवा देब अहाँके। हमहूँ हमहूँ एक बाप के बेटा छियै यौ। की मजा आया? की बुझै छियै हमरा कमजोर? राम समाज के बेटी है यो, राम समाज के बेटी है। बेटी से पहले पूछियो की चल चल ई छोड़ के भीतर में ढुका दे वहां, क्या कहते के फौजारी कऽ कऽ हमरा बेटी के मारब। हां चलनी में के चल चले नहीं है हमरा अहाँके बेटी। दाखी भेलो गे, खोल के कह। अहें खोल हमरा के कह। पर छी। आय ई सोन सन के बेटी के मारत पीटत। अरे नहीं, मैं के जिंदा के मतलब कथी? बाप नहीं है? ए, तो बाप की कहलत हमरा? की कहलत? ज्यादा है अलगुआ ने फड़कू हमरा नहीं। किछु कहि सकैया? फड़कू नहीं है ज्यादा। बाबू, बात कोनो नहीं, कोनो बात नहीं, कनी हम जीजा से बात कर लेली थे हल्ला। गे बेटिया कल के करे छलै बा, के करे छलै? महीने महीने जे रिचार्ज कऽ दै छौ आ रिचार्ज वाला पैसा जे जीजा के साथे बतियाइ में खर्चा कऽ दै छी नेमहान से कथी के साथे? नेमहान, अहूँ के कुछ बजे के है? हाँ, ई बजबै। कहि देलकै जीजा से बात करियै। बजबै। आयो तऽ बेचारी के जीजा होतै तऽ नीक निकुत बतियेतै नहि जे दीदी केहन है, अहाँ केहन छी? आँय, नीक निकुत बतेलक, फोन नहि करे है? बाबू, से कहू ना। हिनकर बड़का दामाद जे छै बहुत एक नंबर के छट्टल छै। छट्टल छै? एक नंबर के छट्टल। या शरम नहि होइया? साढ़ू लागत अहाँके। ए! बजबै अहाँ? आँय? पतिता तऽ हमरा सामने में नहीं है, नहीं तो ओकरा बुट्टी बुट्टी काटि दै छियै अखन जे हम। बुझी बुट्टी बुट्टी। बुझी, बैठो, शरम हमरा होइ है? पाव के के किया फेर हमरा बड़का दामाद के बात नहि कहू। है बुझली सुनू कि पहिले बुझली? का सुनू, अहाँ तऽ चुप्पे रहू। चुप्पे रहू। की बुझै छी? जे मन है से मन से बजि दै छी। हमर परिवार है, हमर कनिया है, तो हमरा सारू के की अधिकार बन है कर होटल में जाके खाना खिबे के? की अधिकार बन है पूछियो। बुझियौ। पूछियो अखन। यौ, होटल में खेतै आ कुछो में खेतै, केकरा के रे खिया पिया दै है? आँय, अब जीजा साली के रिश्ता है, बेचारा के जे मन पड़लै तऽ कहलकै चल दाइ, जे है खुआ देलकै। एहिमे कोन बात रहै? अच्छा, तऽ मतलब बापो बेटिए के पाठ पढ़ैया? आँय? बाप बेटी के पाठ नहीं पढ़े रहलै हन, बुझलियै? ओतबे नहि, ओतबे नहि। हाँ। तीने दिन पर हिनकर बड़का दामाद हमरा घर पर पहुंच जाए है। हमर बड़का दामाद? हाँ। कथी ले? एकदम सही बात। कथी ले ओतऽ पहुंच जाए? ससुराल न आबे के चाहिए तऽ हम ससुर जिंदा छियै तऽ। रोबै कहियो देखै छियै बर्गर लऽ के पहुँच जाए, कहियो देखै छियै 10 गो समोसा लऽ के पहुँच जाए, कहियो देखै छियै भाई रसगुल्ला लऽ के पहुँच जाए। रोबै बहु हमर खिया तू, खिया तू। ए की कर रहलै हम? सही बात है। आ रोज रोज बात करे है। बराबर रसगुल्ला बर्गर लऽ के पहुँचे ओतऽ बड़का नमनमा। कहियो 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 आबैत रहे कहियो कहियो बज अहाँ साथ रहू अहाँ साथ रहू हम बजबा रहल छियै बजबा रहल बजबा पूछी कहियो बर्गरे खाए के मन हौ चाहे जे है रसगुल्ले खाए के मन होतै हो बाबू। तू घर वाला किया ने कहै छी के कहियो कहियो जीजाजी आबि जाइ तऽ हम कथी करियै आ ओतबे नहि जखन जखन हम काम पर निकलि जाइ छियै तब ई फोन कऽ के बजबैया फोन कऽ कऽ हाँ पूछते ऐ की बात है गे की बैठाने के बात ना गे बैठाने के इसका मतलब है जीजा से साठ घाट है साठ घाट है ऐ अहाँ के बॉय शर्म विचार नहीं होई है का हाँ, ये अते अहाँ फंसा के है। ससुर खड़ा छी अहाँ बात बाजि रहल छी आपका बेटी फंसा है बहनोई के साथ ही नेमहा नहीं। फेर गिरबाने में हाथ धक्का बाजू हे, गिरबाने में हाथ धक्का बाजू गिरबाना में हाँ हाथ तक बाजू ससुर छी त्यां इज्जत केने छी नहीं तो ससुर बड़का छी तऽ दामाद के इज्जत। बजा बड़का एहि बात दामाद के के हम बजा जे किन्नौ नहि हम मान सकै छी का बुझली कि ना बुझली एहि बात के तभिए मानब जब तक उ बड़का नेमहा के बजा के पूर्वा से नहीं हाँ, तो बजाओ ना हाँ। बेटी के कहियो कहियो फोन करते दाई जीजा के फोन कर हमर मोबाइल जीजा के के फोन पास कर बड़का के नहीं बाबू हम ने हम छूट आ के तब ओकरा मुंह से ही बात बात कर। सुनबै हम तकर बाद बात के मस्पस करबै बात कर अब बजा मुखिया के मार- आइए पूर्वा से करवाइए देखियो जीजा जी हमरा। तऽ पूरा शांत फल ने रहू, खोल शांत दे रहू अहाँ। तब तो और हम पिटा जाब हाँ सब बात हम जे है फरिया से के हम कहबै। लहला कर रहल छी अखन बाबू नहीं ना बजा जीजा क्या कथी लगे बजा दै छियै बजा दै छियै साँझ में आज कोन बात के हाँ बजा दै छियै जल्दी बजा। बजा पूर्वा से करेबै हम अगर हम झूठ छियै कि तू झूठ छियै बजा हम झूठ रहबै तऽ हम हेलो। हमरा मारिया दस टका जीजा जी हाँ कहलियन कि हम नैहर आयल छी यानी कि अहाँके सासुर आउ ने तऽ हाँ बाबूजी सब सब खोजै छथुन अहाँके आउ ने की बात छै से हमरा खोजै छै बस एनाहिते मिलऽके मन केलकै पॉलिटिक्स कऽ के पॉलिटिक्स कऽ के हाँ आइ हम केना आइए हमरा काम यऽ यौ हमरा से मिलऽके मन नहि करे आउ ने चल आउ ने ठीक छै तऽ हम आबि रहल छी तऽ। जल्दी आउ अहाँ कहै छी तऽ हम आबि रहल छी ठीक है रखै छी ठीक छै के कहलकौ खेती हमर चास हम करेलू आ आ बिरार जाके कोई छीट देतै ओहिमे अस्थिर रहू अस्थिर रहू रौ सब बात होतै सब बात होतै बुड़बक के हाँ? की हमरा कहलकौ बुड़बक नमहर मागे समझैया। आबै हन अबै है हाँ ठीक है अबै दियौ अबै दियौ हमरा बुड़बक कुर्सी रखा तऽ बैठ अतऽ बैठू ए कहि देबै हमरा नजर से हटे के रहतै नहि तऽ आइ से की हटबै आइ लहास गिरा दे लहास गिरा दे लहास गिरा दै छै का जे मन बड़की से बेटी के करबै। नहि मौसम मात कऽ देलू तऽ हमरा तब कहब यौ मसमात पगला कऽ गेली दे। हाँ पगला गेली हन आइ सही में पगलायल छी हम हमर बेटी बुझियौ। सही में समात भऽ जेतै तऽ यहाँ ओकर भार घिचबै अहाँ घिचबै ओकर भार भऽ जेतै भऽ जेतै बाप के अल्हुआ नहि हमर कुछ बिगड़तै भऽ जेतै हमरा ओहि आर से नहि मतलब यऽ ठीक है आबे दियौ पहिले बचा आबे दो। दियौ बजाबू कट करू